सब श्रोता भाई बहिन के हम मैथिली कार्यक्रम में एक बेर फेर स्वागत कर रहल छी। अपन भाई के नमस्कार स्वीकार करू। हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ लोग खूब नीकसँ होयब, अहाँके धियापुता सेहो नीकसँ हेताह। तहन आउ आजुक बाइबिल अध्ययन कार्यक्रममे हिस्सा लिअ। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तकरा बाद आगाँ जायब। आजुक दिन हमरा लोकनि पवित्र पोथीके बाइबिलक जे प्रथम पोथी थिक अर्थात उत्पत्ति, तकरे दोसर अध्यायक अध्ययन आरम्भ करि रहल छी। तहन आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे श्रद्धालु परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दै छी। प्रभु हमर श्रोता भाई बहिनमे सँ जे केओ प्रभु खूब निराश छथि, हुनका जीवनमे प्रभु अहाँ आशाके डोर बनिकऽ, आशाके इजोत बनिकऽ प्रभु उपस्थित भऽ जाउ, जाहिसँ प्रभु हुनका जिंदगीके अन्हार दूर भऽ जाइक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आब देखियौ हमरा लोकनि दोसर अध्यायके अध्ययन आरम्भ शुरू करि रहल छी। तहन खूब ध्यान दऽ कऽ सुनू जे प्रभु परमेश्वर अहाँसँ की कहै छथि। एम्हर ओम्हर नहि जाउ आ नहि अपन ध्यानके एम्हर ओम्हर लऽ जाउ, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि जे हमर आदर करत हम हुनक आदर करबनि। तैँ जँ अहाँ पिता परमेश्वरक आदर करबनि तऽ प्रभु अहाँके आदर करता, एहिमे संदेह नहि थिक आ नहि एहि बातक ऊपर अहाँ संदेह राखब। तहन प्रथम पोथीके अवलोकन जे हमरा लोकनि कयने छलहुँ हँ, अब तकरा बाद एहि अध्यायके मुख्य मुख्य बात जे अछि ओहि सभटा बातक देखब जे एहि अध्यायमे प्रभु परमेश्वर अहाँसँ की कथा करबाक लेल उपस्थित भेल छथि। एहि अध्यायके आरम्भमे मनुखक सृष्टिक विषयमे बतायल गेल छैक, तकरा अहाँ चारिम पदमे एहि तरह लिखल गेल छैक, तकरा अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लेल पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे खोलि लिअ आ हम पढ़ियौ, आ जँ नहि अछि तऽ कोइ बात नहि, हम पढ़ि रहल छी, कनि सुनियौ। जाहि दिन परमेश्वर पिता आकाश आ धरतीके सृजन कयलथि, मुदा धरती अखन धरि खेती करबाक जोग नहि रहैक आ नहि मनुखे रहथि जे ओ खेती करतथि। अर्थात अखन धरि मनुख जातिके सृष्टि पिता परमेश्वर नहि कयने रहथि। एहि अध्यायक एहि पदसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ। आब जे आगूके सातम पद अछि तकर अध्ययन बड़ सरल, सुलभ, विनम्र आ प्रेरणादायक अछि। विनम्र एहि दुआरे कहलहुँ हँ जे पिता परमेश्वर विनम्रतासँ मनुख जातिके सृष्टि कयने रहथि। सृष्टि एना कहियो मनुख जातिके सृष्टि पिता परमेश्वर माठसँ कयलथि। तहन आउ सातम आ आठम पदक जँ पढ़ि ली तऽ बड नीक होइत। आर पिता परमेश्वर मनुखक धरतीक माटिसँ बनौलखिन आर हुनक नथुनामे जिंदगीक साँस फूकि देलखिन, तकरा बाद ओ जीवित प्राणी बनि गेलाह। उत्पत्तिक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 7 पदमे ई बात लिखल गेल छैक। आ तकरा बाद प्रभु परमेश्वर पूर्व दिशाक दिस अदन नामक देशमे एकटा गाछीक निर्माण कयलथि आर जाय आदमके ओ बनौने रहथि ओहिठाम राखि देलखिन। आर ओ गाछीमे जतेक नीक आ देखऽमे नीक मनोहर वृक्ष सब रहैक सेहो एक गाछीमे लगा देलखिन। उत्पत्तिक पोथी तकर दोसर अध्याय 8 आ 9 पदमे ई बात बतायल गेल छै। तहन आउ कनिक एहि दोनो बातक ऊपर विचार करी कि जहन ओ आदमके धरतीके माटिसँ बना देलखिन अर्थात मनुखके, तहन देखियौ ओ हुनका लेल कतेक नीक इंतजाम करलखिन जे एकटा नीक गाछी बना देलखिन, जाहि गाछीमे खूब नीक नीक फल देबयवला आ खूब मनोहर देखैमे सुन्दर सुन्दर गाछके सेहो लगा देलखिन। एहि गाछीक नाम अदनक गाछी बाइबिलमे बतायल गेल छैक। तकरा जँ अहाँ अध्ययन करबै दोसर अध्यायके तऽ ई बात अहाँ ओहिठाम पढ़ि सकलहुँ हँ, एहिमे संदेह नहि थिक। 9 पद बड गंभीर पद अछि, तकर अंतिममे एहि तरह बतायल गेल छैक जे ओहि गाछीमे जिनगीक गाछ आ ज्ञानक गाछ आ सेहो एना कहियो लगावल गेल रहैक। आब एकटा तथ्य थिक जे जिनगीक गाछ की भेल आ ज्ञानक गाछ की भेल, मुदा एहि बातक हमरा लोकनि आगाँ देख रहल छी। जाहिमे नीक अधलाहक ज्ञान लुकायल रहैक, ओतौ एकटा पैघ नदीके ओ धारा सेहो बहा देलखिन। ओहि नदीके पहिल धाराके नाम पिसोन अछि। मुदा ओहि नदीके धार जम्हर जम्हर दऽ कऽ बहलैक, ओहि ओहि दऽ कऽ एना कहियो खूब नीक नीक पदार्थक सृष्टि भऽ गेलैक। ओहि दिसमे एना कहियो ओहि देशमे एखनो खूब नीक सोना चानी मिलैत छैक आ ओ सोना चानी खूब चोख होइत छैक, तकरामे कोनो तरहक मिलावट नहि होइत छैक। तहन देखियौ, यहू बातसँ एकटा वैज्ञानिक तथ्य सामनामे आबि रहल अछि कि पिता परमेश्वर ओहि गाछीके बनेने छलखिन, ओहि नदीके धाराके सेहो बहौने छलखिन, जे धाराक नाम पिसोन अछि। तहन प्रभुके ई सब बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ जे कतेक नीक जकाँ पिता परमेश्वर एहि सृष्टिके निर्माण कयलथि। एहिमे जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी तऽ अहाँके बड्ड फायदा होयत, किएक तऽ ईसब ऐतिहासिक वर्णन थिक। एहिमे कनिको लगा भिड़ा कऽ हमरा लोकनि नहि बता रहल छी। जे बात पवित्र पोथीमे बतायल गेल छैक तकरे हमरा लोकनि प्रार्थना पूर्वक अहाँसँ बता रहल छी। तकरा बाद ई आज्ञा ओ आदमके देलनि कि जे अहाँ एहि गाछीके मध्यमे जे वृक्ष अछि, जे वृक्ष लागल अछि, तकर फल अहाँ नहि खायब। मुदा एहि गाछीमे स्वच्छन्द घुरि सकलहुँ हँ, अहाँके मन जतऽ लागैत ओतय अहाँ रहू, खूब स्वच्छन्द भऽ कऽ घुमू आ जतेक एहि गाछीमे वृक्ष लागल अछि ओहि सबटाके फल अहाँ खा सकलहुँ हँ। मुदा जे मध्यमे जे गाछ अछि तकर फल अहाँ नहि खायब। ई आज्ञा पिता परमेश्वर एना कहियौ कि आदमके, पहिल मनुखके देलखिन, जिनका ओ सृष्टि जमीनक माटिसँ, धरतीके माटिसँ कयने रहथि। मुदा जाहि दिन अहाँ एहि गाछक फल खायब ताहि दिन अहाँ मरि जायब। ई गाछ नीक अधलाहक ज्ञानसँ परिपूरित रहैक। उत्पत्तिक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 17 पदमे ई बात बतायल गेल छै। तहन एहि पदके एक बेर हम आरो पढ़ि दै छी। मुदा जाहि दिन अहाँ एहि गाछीक फल खायब, मुदा एहि वृक्षिक फल अहाँ खायब, ताहि दिन अहाँ मरि जायब। ई गाछ नीक अधलाहक ज्ञानसँ परिपूरित छैक। ई बात ओ आदमके बता देलखिन आ मना कऽ देलखिन कि जे एहि गाछीमे जे बीचमे गाछ छैक तकर अहाँ फल नहि खायब। यह आज्ञा पिता परमेश्वर अपन बनायल, अपन हाथसँ बनायल आदमके दऽ देलखिन। तहन पिता परमेश्वर देखलनि जे आदमके असगरे रहनाइ नीक नहि अछि। ई बातक ओ बुझि गेने रहथिन, किएक तऽ आदमके देखबाक लेल पिता परमेश्वर ओहि गाछीमे साँझके घुरै लए आबैत रहथिन। मुदा जँ अहाँ ओहि फलक खायब तऽ अहाँ मरि जायब। ई आज्ञा पिता परमेश्वर आदमके देलखिन। मुदा एहिके बाद प्रभु परमेश्वर सब तरहक प्राणी आदमके लग लऽ कऽ आबि गेलखिन जे ओ बनौने रहथिन, या एना कहियौ जाहि सब प्राणीक सृष्टि पिता परमेश्वर कयने रहथिन। एहि सबटा प्राणीके की सब नाम राखल जेतैक, एहिमे पशु, पक्षी, बनैल, जीवधारी आदि सब तरहके प्राणी रहैक। तहन ओ एहि सबटाके लऽ कऽ आदमक लग आबि गेलखिन। सब प्राणीके नामकरण आदम कयलथि। तहन एहि बातक हमरा लोकनि कनि व्याख्या कऽ ली जे पिता परमेश्वर आदमके किया एहि बातके आज्ञा देलखिन। एहि बातसँ दूटा बात प्रमाणित होइत अछि कि आदमसँ प्रभु परमेश्वर बड्ड प्रेम राखैत रहथिन, किएक तऽ आदमको बुद्धिवला प्राणी बनौने छलखिन। मुदा जतेक प्राणी रहैक सब प्राणीके एतेक बुद्धि नहि रहैक जतेक बुद्धि ओ आदमके देने रहथिन। बा एना कहियौ कि एहि बातसँ एकटा बात आरो प्रमाणित होइत अछि कि पिता परमेश्वर आदमसँ खूब प्रेम राखैत रहथि। हुनका ओ कतेक मानैत रहथिन, कतेक प्यार करैत रहथिन, सेहो एहि बातसँ हमरा लोकनि देख सकलहुँ। तहन वएह आदम अहूँ छी बा हमहूँ छी, वएह आदमक संतान अहूँ थिकहुँ हँ, हमहूँ थिकहुँ। तैँ किएक नहि पिता परमेश्वर आजुक दिन अहाँसँ प्रेम करताह आ प्रेम करैत छथि। अभी अहाँके ऊपर अछि कि अहाँ हुनकासँ प्रेम राखै छी कि नहि, मुदा प्रभु परमेश्वर आइयो अहाँसँ प्रेम राखै छथि, एहिमे संदेह नहि थिक। मुदा तकरा बाद दयालु परमेश्वर आदमके स्थितिके देख कऽ हुनका भारी निद्राके गोदमे आनि देलखिन। देखियौ, यह थिक किस्सा कोना ओ पहिल स्त्रीके सृष्टि कयलथि। और जहन आदम सुति गेलाह, एना कहियो खूब घनघोर निद्रा में चलि गेलाह। परमेश्वर पिता हुनक पौसली के निकालि कऽ ओहिमे प्राण फूकि देलखिन और ओहि आकृति ओ स्त्रीके बना देलखिन। एकटा आकृति बनौलखिन जकरा ओ स्त्री कहलखिन आ ओहीमे एना कहियो कोइ प्राणक सेहो फूकि देलखिन। और आदम आ ओ आदमके एना कहियो स्त्रीके और आदमके ओहिठाम छोड़ि देलखिन। एहि तरह पहिल स्त्रीक सृष्टि भऽ गेलैक। आब तऽ अहाँके ज्ञान भऽ गेल होयत कि पिता परमेश्वर कोन तरह पहिल पुरुषके आ पहिल स्त्रीके सृष्टि एहि संसारमे कयने रहथिन। प्रभु परमेश्वर देखलखिन कि आदमके असगरे रहनाइ नीक नहि अछि, तैँ ओ स्त्रीके सृष्टि कऽ कऽ हुनके लग छोड़ि देलखिन। तहन आदम जहन ई बुझि गेलखिन कि जो ई हमरेसँ निकलल अछि, एना कहियो पुरुषेमे सँ निकालि कऽ बनाओल गेल छथि, तैँ ओ हुनक नाम नारी देलखिन आ हुनका नारी कहलखिन। तैँ एहि तरह दुनियाके पहिल नर आ नारीक निर्माण पिता परमेश्वर करलखिन। एहू बातक हमरा लोकनि दोसर अध्यायमे अध्ययन करि सकलहुँ हँ, पढ़ि सकलहुँ हँ। कतेक गोटे खाली पढ़ि कऽ छोड़ि दै छथिन, मुदा ओ सोचै छथिन कि हमरा तऽ ज्ञान भऽ गेल, हम कहानी जानि गेलहुँ हँ, अब हम आगाँ बढ़ि कऽ की करब। मुदा ई बात कोनो कहानी किस्सा नहि अछि, ई बात परमेश्वरक जीवित वचन अछि। एहिसँ अहाँ खूब लाभान्वित भऽ सकलहुँ हँ, एहिमे सन्देह कनिको नहि राखब आ कहियो सेहो नहि राखब। तहन सब किछु पिता परमेश्वर बड्ड व्यवस्थित ढङ्गसँ कयलथि। अब एहि सबटा काजमे प्रभुके 600 एना कहियो कि प्रभुके 6 दिन लागलनि, तहन 7म दिन ओ विश्राम करलखिन। आब एहि 7म दिनक बड्ड पैघ महत्व थिक। अब केओ एहि बातसँ कोनो तरहक शिकायत नहि कऽ सकैत छथि जे पिता परमेश्वर मनुख जातिके तऽ बना देलखिन, मुदा हुनका लेल कोनो तरहक इंतजाम नहि करलखिन। जेना देखियौ, पिता परमेश्वर मनुख जातिके बनेलासँ पहिनहिए सब तरहक बातक इंतजाम कऽ देलखिन, जाय जाय बातक हुनका जीवनमे जरूरत रहैक। अब आगू कथा बड्ड पीड़ादायक अछि। ओ थिक जे आदम अपना बनौनिहारक आज्ञाके उल्लंघन करलखिन। यह बात हमरा लोकनि आइयो कहि रहल छी। पिता परमेश्वर कहै छथि कि दहिना चलू तऽ हमरा लोकनि बायाँ चलै छी। पिता परमेश्वर कहै छथि कि आगाँ चलू तऽ हमरा लोकनि पाछाँ चलैत रहैत छी। यह जे कहियो आजियो धरि हमरा सभक जिंदगीमे एहि तरहक गलती अछि। मुदा जे केओ पिता परमेश्वरक बात पर हुनक आज्ञा पर आइयो चलै छथि, हुनका जिंदगीमे तरह तरहक काज होइत रहैत छथिन। एना कहियो हुनका जिंदगीमे खूब नीक नीक काज होइत रहैत छैक। तहन मुदा जे केओ एहन काज करै छथि हुनका परमेश्वर प्यार करै छथिन, आ जे नहि करै छथिन हुनका लेल पिता परमेश्वर बड्ड परेशान भऽ जाइ छथिन। अब देखियौ, एहिठाम परेशानियोमे हुनक प्यार लुकायल छैक। जँ अहाँ हुनक प्यारक बुझली तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ सेहो बुझि सकलहुँ। मुदा यह स्वभाव आइयो धरि मनुख जातिमे विद्यमान छैक। ओ एहि चाहै छथि जे मनुख कोनो तरहक तकलीफमे जँ पड़ैक तऽ हमरा पुकारैक। एहि बातक कनि ध्यान दियौ। पिता परमेश्वर चाहै छथिन कि जँ मनुख जाति कोनो तरहक तकलीफमे पड़ैक तऽ हमरा पुकारैक। की अहाँ एहि तरहक बात अपना जिंदगीमे करै छी? की अहाँ पिता परमेश्वरके पुकारैत छी कि प्रभु आइ हम तकलीफमे पड़ल छी, हमरा दिस अहाँ ताकू? की अहाँ एहि तरहक बात हुनका कहै छियनि? पवित्र पोथीक विद्वान कहै छथि कि जे केओ अपना तकलीफमे पिताके पुकारै छथि, पिता बड्ड प्रसन्न होइत छथिन। मुदा देखियौ, यह आज्ञा आदमके वह देने रहथिन। मान लियौ जँ आदमके कोनो बातक जरूरत रहैक बा हुनका मनमे कोनो तरहक शंका रहैक तऽ पिता परमेश्वर हुनकासँ रोज साँझके मिलैत रहथिन, मुदा हुनकासँ पूछि सकैत रहथिन, मुदा हुनकासँ नहि पुछलखिन। देखियौ, एहि तरहक बात अहूँके जिंदगीमे बा हमरो जिंदगीमे भऽ सकैत अछि। शैतान हमरा सबके बहकाबै छथि आ हमरा लोकनि बहकि जाइत छी। आब शैतान के थिकाह तकरा कनिक अहाँ जानि लियौ। शैतान कोनो भूत प्रेत नहि थिक। शैतान एहन एकटा शक्ति थिक जे पिता परमेश्वरक विरुद्धमे सदिखिन काज करैत रहैत छथि। अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि शैतान के छथि। पिता परमेश्वर मनुख जातिसँ कतेक नेह राखै छथि, अहाँ तऽ एहि बातक अब जानि गेलहुँ हँ। अहाँ महान राजाके अहाँ अब पूत थिकहुँ हँ, एहि बातक अहाँ छोट नहि बुझब। किएक तऽ अहाँक सृष्टि सर्वशक्तिमान पिता परमेश्वर कयने छथिन। तैँ अपना आपके खूब छोट, अदलाह आ नीच आदमी नहि बुझब, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे अहाँ बड्ड महत्वपूर्ण व्यक्ति थिकहुँ हैं। जहन अहाँ एहि बातक बुझबै हम बड्ड नीच छी, हम तऽ बड्ड अदलाहा लोक छी, तहन अहाँके मनमे एहि बातक घृणा होइत कि प्रभु अहाँसँ प्रेम नहि करैत छथि। मुदा ई बात अहाँ नहि बुझू। जहन जे आदमके प्रभु अपना हाथसँ बनौने छथि, वएह आदमके हमरा लोकनि संतान थिकहुँ हैं, तहन कोना कऽ अहाँ एहि बातक बाजि रहल छी कि हम एकटा अदला मनुख छी, हमर कोनो अस्तित्व नहि अछि। हँ, हमरा लोकनि कहियो कहियो तकलीफमे पड़ै छी। एकर कारण की होइत अछि कि हमरा लोकनि जे कहै छी से नहि करै छी, अर्थात कथनीमे आ करनीमे फरक होइत अछि। तैँ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझियौ कि जँ अहाँके कथनी आ करनी एके रंग रहत तऽ पिता परमेश्वर कहियो बदलैवला परमेश्वर नहि छथि। एहि बातक अहाँ मलाकीक पोथीमे तकर 3 अध्यायके 6 पदमे देख सकलहुँ हँ। ओतऽ लिखल गेल छै कि परमेश्वर कहियो बदलैवला परमेश्वर नहि छथि। मुदा हमरे लोकनि बदलैत रहै छी आ पिता परमेश्वरसँ शिकायत करै छी कि देखियौ प्रभु, हमरा तऽ मदते नहि करैए, हम प्रार्थना करै छी, हमर प्रार्थना नहि सुनल जाइए। एहन कहियो कि आदमके एतेक मिठाससँ प्रभु परमेश्वर बनेलखिन, अपन प्यारसँ बनेलखिन, एहिके बादो आदम हुनक आज्ञाके उल्लंघन कऽ देलखिन। एना कहियो कि शैतान हुनका जिंदगीमे निराशा आनि देलखिन आ शैतान आदमसँ कहलखिन कि यौ, जँ अहाँ एहि वृक्षीके फले नहि खायब तऽ अहाँ कोना के ज्ञान पायब। देखियौ प्रभु अहाँसँ प्रेम करै छथि अहाँ कहै छी, मुदा हमरा लागैए कि पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम नहि करै छथि। तैँ ओ जे गाछ, एना कहियौ जे गाछीके बीचमे लागल छै, तकर फल खयबाक लेल अहाँके मना कऽ देने छथिन। इएह तऽ ओ गाछ छिक, ओ वृक्ष छिक जाहिमे अहाँके ज्ञान होइत। देखियौ शैतान आदमके बहकाबैके कोशिश करलखिन। एहि तरहके काज अहूँके जिंदगीमे भऽ सकैत अछि। अहूँके केओ कहत कि यौ अहाँ बाइबिल किया सुनि रहल छी, बाइबिल सुनलासँ अहाँके की फायदा होइत, किएक अहाँ अपन समय बर्बाद करि रहल छी। तरह तरहक बात अहूँके जिंदगीमे आयत। मुदा जँ अहाँ एहि बातक सुनबै आ प्रार्थना करबै तऽ हम अहाँसँ कहै छी कि अहाँके निश्चित रूपेण फायदा होइत, किएक तऽ प्रभु अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि, किएक तऽ अहूँ परमेश्वरेके बनायल एकटा धियापुता थिकहुँ हैं। अहाँ निराश नहि होयब, अहूँके बनौनिहार प्रभु यीशुए मसीह छथि। प्रभावकारी दायित्व आ तकर मध्य तकर व्यवहारिकता सेहो अहाँके जिंदगीमे आयत। एक गोटे बड़ निराशाके कालमे कहलखिन कि हमरासँ तऽ केओ प्रेमे नहि करैए, मुदा हम अहाँसँ कहै छी जँ अहाँसँ केओ प्रेम नहि करैए तऽ नहि करऽ दियौ, कोनो बात नहि, निराश नहि हो, अहाँसँ प्रभु प्रेम करै छथि। हम एहि संसारमे बहुत लोकके देखने छियै जे हुनका कहियो कहियो हुनक माइयो बाबू प्रेम नहि करै छनि, मुदा परमेश्वर हुनकासँ प्रेम करै छनि। एहि बातसँ अहाँ निराश नहि होयब। देखियौ आजुक दिन अहाँके लेल एकटा महान दिन अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक प्रेम, हुनक वचन अहाँके कानमे आबि रहल अछि, अहाँ श्रवण करि रहल छी, अहाँ सुनि रहल छी। अहाँ एहि बातक कनि ध्यान दियौक। मुदा प्रभु परमेश्वरक इच्छा रहनि जे मनुख दुखमे नहि पड़ैक, एहि द्वारा पिता परमेश्वर सबटा बातक इंतजाम ओहिठाम अदनक गाछीमे कऽ देने रहथिन। कतेक लोकनि एकटा तर्क दैत छथि कि पिता परमेश्वर के अपन कोनो ने कोनो स्वार्थ रहैक, तैँ ओ एहि तरहक इंतजाम करलखिन। एना कहियो अपन इच्छाके अनुसारे आगाँ बढ़ि गेलखिन। सांसारिकताके दृष्टिसँ जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ भऽ सकैत अछि कि अहूँके सुनैमे नीक लागत, मुदा अहाँ ई विश्वास नहि करब, किएक तऽ ई परमेश्वरक वाणी नहि, ई शैतानक वाणी अछि जे अहाँके पिताक परमेश्वरसँ अलग करबाके चाल चलि रहल अछि। तहन आदम जे कहियो दैहिक रूपे एहि संसारमे छलाह, ओ 900 बरखोसँ बेसी दिन धरि एहि संसारमे जीवित रहथि। तैँ एना कहियो कि आइ धरि ओ किया नहि मरलखिन। एक गोटे कहै छथि कि आत्मिक रूपे आदमके मृत्यु ताहि दिन भऽ गेल रहैक जाहि दिन ओ पिता परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन कऽ कऽ ओ एना कहियो गाछीके जे मध्यमे गाछ रहैक तकर ओ फलके खा लेने रहथिन। मुदा ई बात कोना भेलै जे ओ मरि गेलाह? मृत्यु तक के अर्थ होइत अछि पृथक भेनाइ। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि मृत्युक अर्थ होइत अछि पृथक भेनाइ। मुदा आदम तऽ पृथक नहि भेल रहथि, तहन ओ कोना कऽ मरि गेलाह? हम कहै छी पवित्र पोथीके अनुसार लिखल गेल छै आत्मिक रूपेँ आदमके मृत्यु भऽ गेल रहैक जाहि दिन ओ ओहि गाछीके मध्यमे जे गाछ रहै तकर ओ फल खाय लेने रहथिन। पिताक अवज्ञाके कारणे आदमके मृत्यु भऽ गेल रहनि। हेना ओ दैहिक रूपेँ जीवित छलाह, मुदा आत्मिक रूपेँ ओ एना कहियो कि मरल छलाह। एहि तरह हमरो लोकनि मरल छी जाबे धरि हमरा लोकनि पिता परमेश्वरके नहि जानब आ हुनक प्रेमसँ अपना जिंदगीके सराबोर नहि कऽ देब। एना कहियो कि अपना जिंदगीके यीशुमय नहि कऽ देब ताबे धरि हमरो लोकनि मुअले लोक छी पिताके दृष्टिमे। परमेश्वर पिता आदमके जानि बूझि कऽ अदनक गाछीमे असगरे छोड़ि देने रहत, जाहिसँ ओ एहि बातक जानकारी चाहैत रहथिन जे आदम कोन तरह संगतिया खोजै छथि या हुनका संगतियाके आवश्यकता छनि वा नहि। डॉक्टर मैथ्यू हेनरी कहै छथि कि जे परमेश्वर नहि चाहैत रहथि जे आदम वा हव्वा तकलीफमे पड़ैक या मुदा हुनका जिंदगीमे कोनो तरहक तकलीफ हुएक। एहिके बादो जहन वो आदमक लेल हव्वाक सृष्टि कऽ देलखिन, बना देलखिन, तहनो ओ मृत्युके प्राप्त भऽ गेलाह, किएक तऽ ओ पिताक आज्ञाके उल्लंघन कऽ देने रहथिन। स्त्री आ पुरुष अर्धांगिनी कहल जायत, एना कहियो एहि बातक चर्चा पवित्र पोथीमे कयल गेल छै। अब जँ अहाँ एहि बातक नीकसँ बुझी तऽ एहि पोथीके 2 अध्यायके खूब नीकसँ पढ़ब तऽ अहाँ बुझि जायब। जेनाकि मुख्य मुख्य बात रहै ओहि सभटा बातक तऽ हम बता देलहुँ हँ, मुदा पोथी जँ अहाँके लग अछि तऽ अहाँ एहि बातक आरो नीक जकाँ बुझि सकलहुँ हँ आ प्रार्थनाक साथ सेहो पढ़ि सकलहुँ हँ। इब्रानी भाषामे नारीके नरक अंग बतायल गेल छै, किएक तऽ पिता परमेश्वर प्रथम आदमक आ तकरा बाद ओ हव्वाके सृष्टि करलखिन। तहन माता पितासँ पुरुष आ स्त्री अलग रहती, यहू बातक चर्चा पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल छै। पिताक प्रेम आ हुनक अवज्ञाके कारणे हुनका जिंदगीमे तकलीफ आबि गेलैक। आइयो हमरा सभक जिंदगीमे एहि द्वारा तकलीफ आबैत अछि कि हमरा लोकनि पिताक आज्ञाके नहि मानै छी, हुनक आज्ञाके अवज्ञा करैत रहै छी, तैँ हमरा लोकनि तकलीफमे पड़ैत रहै छी। एना बुझियौ जाबे धरि हमरा लोकनि पिता परमेश्वरक एकलौता पुत्र पर विश्वास नहि करब, अर्थात यीशु मसीह पर विश्वास नहि करब, ताबे धरि हमरा सभक उद्धार नहि भऽ सकैत अछि। यहू बातक चर्चा पवित्र पोथी बाइबिलमे करल गेल छै। प्रभु यीशु मसीह अहाँसँ खूब प्रेम राखै छथि, एहि बातमे अहाँ कनिको सन्देह नहि करब। जँ सन्देह करब तऽ आदमीक जकाँ अहूँ फेरामे पड़ब, अहूँ तकलीफमे पड़ब। ई बात हम कोनो अहाँके ई नहि कहै छी कि अहाँ अलग भऽ जाउ, मुदा हमर विनम्र प्रार्थना अछि, हमर अहाँसँ विनती अछि कि एहि तरहके आत्मा जँ अहाँके लग अछि तकरा अहाँ भगा दियौ। कहियौ, हे एहि तरहक आत्मा हमरा लगसँ अहाँ चलि जाउ, हम प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छी। आब तऽ अहाँसँ विदा लेब, अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। अहाँके पातीके लेल जरूर प्रार्थना करब, अहाँके लेल प्रार्थना करब, एहिमे सन्देह नहि राखब। तहन आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम अन्त कऽ रहल छी। एना कहियो आजुके दिन हमरा लोकनि एहिठाम विश्राम लऽ रहल छी। तहन पिता परमेश्वरक प्रेम, प्रभु यीशु मसीहक दया सब दिन अहाँके ऊपर बनल रहेक। आमीन।